आँखों देखी गवाह। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब बहुत बातक जब तक अपन आँखिसँ नहि देखै छी तब तक हमरा लोकनि विश्वास नहि करै छी। एहि बातक विषयमे बहुत बेर चर्चा होइत रहैए। हमरा सब गामोपर जहन द्वारिपर बैठै छी, केकरो दलानपर बैठै छी, ती चर्चा होइत रहैए। के परमेश्वरके देखने छथि? के हुनका देख सकैत छनि? वस्तुतः आब वास्तवमे परमेश्वर छथि कि नहि छथि? परमेश्वर कोनो तत्व छथिन कि नहि छथिन? एहि बातक विषयमे हमरा लोकनि बहुत बेर चर्चा गामोपर दलानोपर होइत देखै छी। दोसर गपमे हम अहाँसँ कहब कि जतेक मनुख एहि धरती पर छथि, सब मनुखक मनमे ई बात जरूर छनि कि हमरा सबके बनौनिहार के थिकाह, हुनका हम कोना के जानबनि, हमरा सब हुनका कोना के जानि सकैत छी। एहि बातक विषयमे संत पतरस बहुत नीक रीतिसँ अपन पोथीमे लिखने छथिन, अपन पत्रीमे लिखने छथिन। दोसर पतरसक पोथी तकर 1 अध्याय 16 पदसँ लऽ कऽ 20 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छियै। संत पतरस एहिठाम अपन 1 अध्याय आ तकर 16 पदसँ लऽ कऽ 20 पदमे बाजै छथि, हमरा लोकनिके सिखाबै छथि कि एहि बातक कोना कहाँ बुझि सकलहुँ हेँ। आँखिसँ जब तक नहि देखब विश्वास नहि करब। ई बहुत बड़का गप अछि, बहुत पैघ गप अछि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी थोमाके सङ्गे सेहो भेल रहनि। प्रभुके दास थोमा सेहो कहलखिन कि हम जब तक हुनका आँखिसँ नहि देखबनि, जब तक हुनका हम छू नहि लेबनि, तब तक हम विश्वास कोना करबनि। ई मनुख जातिके मनसा अछि, ई मनुख जातिके विश्वासके कारण अछि। तऽ हम कहब दोसर गपमे जेनाकि पौलुस हमरा सबके सिखाबै छथिन कि मनुखके हृदय बहुत कमजोर रहैत छनि, मनुख अपन विश्वासमे बहुत कमजोर रहैत छथि। केतबो पढ़ल लिखल मनुख लग जँ अहाँ जेबै तऽ अहाँ पायब कि यौ हम तऽ किछु अखन तक देखने नहि छियै, सुनने तऽ बहुत छी लेकिन देखने नहि छी, जब तक हम देखब नहि विश्वास कोना करब। एहि बातक प्रश्न शायद अहूँक मनमे हैत, एहि बातक विषयमे शायद अहूँक जिज्ञासा हैत कि एहि बातक हमरा लोकनि जानी। मुदा एहिठाम संत पतरस एहि बातक बड़ सरलतासँ बता रहल छथि, सिखा रहल छथि। पतरस कहै छथिन कि यौ अहाँ किएक एहि बातक लऽ कऽ अपन मनक कमजोर कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वर छथि किएक तऽ अहाँ दुनियामे छी, जँ परमेश्वर नहि रहतथि तऽ अहाँ एहि दुनियामे नहि रहितहुँ। एकर मतलब इएह भेलै कि जतेक काल तक परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ धरती पर रहू, ओतबे काल तक अहाँ रहब, ओकरा बाद अहाँ नहि रहब। ई बात तऽ सत्य अछि, एहि बातक अहाँ आँखिसँ रोज देख रहल छी। एकटा उदाहरण हम आओर अहाँके देब कि बहुत बात एहि दुनियामे होइत रहैत अछि जकरा हमरा लोकनि अपन आँखिसँ नहि देखैत छी, खाली सुनैत छी, मुदा सुनलासँ सेहो विश्वास बढ़ैत अछि। हमरा लोकनि रोमियोक पत्रीमे देखैत छी, हमरा लोकनि एहि बातक ओतऽ पढ़ैत छी। संत पौलुस बाजि रहल छथि कि विश्वास सुनलासँ आर मसीहक वचनसँ होइत अछि। जँ हम मसीहक वचनके सुनि रहल छी जेनाकि अखन हमरा सङ्गे, तऽ अहाँके विश्वास बढ़त। किएक तऽ हमरा सबके परमेश्वर पिता ई चाहैत छथि कि हमरा सब गोटेके विश्वास ओतेक बहुत बढ़ि जाइक, ततेक मजबूत भऽ जाइक कि हमरा लोकनि परमेश्वरक सङ्गे सदिखिन बनल रहिएक। मुदा कहियो कहियो हमरा सबक विश्वास बहुत बेसी कमजोर भऽ जायत सेहो, किएक तऽ हमरा सब जहन कोनो बातक होइत नहि देखैत छी, हमरा सब गोटेक विश्वास कमजोर भऽ जाइत अछि। एहिठाम आँखिसँ देखलाक बादे मनुख विश्वास करैत छथि, एहि बातक चर्चा भऽ रहल अछि। हम अहाँसँ कहब, आँखिसँ बहुत किछु हमहूँ सब देखै छी, अहूँ देखैत छी, मुदा जतेक बातक अहाँ आँखिसँ देखैत छी कि ओ सबटा बात सही अछि? कि ओ सबटा बात एम्हर ओम्हर वला नहि भऽ सकैत अछि? कि ओ सबटा बात मिथ्या नहि भऽ सकैत अछि? भऽ सकैत अछि। किएक तऽ जतेक बातक अहाँ अपन आँखिसँ देखैत छी, भऽ सकैत छै कि सबटा बात शुद्ध नहि हुए, परिशुद्ध नहि हुए, सही नहि हुए। तेसर टा बात अछि जाहि बातक ऊपर चर्चा हम करब, कि अहाँ प्रभुके कहियो देखलहुँ हेँ? अहाँ कहबै कि नहि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि नहि तऽ केओ प्रभुके देखने छथि आ नहि देख सेहो सकैत छथि। तऽ एकर की भेद अछि? तहन प्रभु यीशु मसीह के थिकाह? किएक तऽ हुनका तऽ बहुत लोक देखने छलनि, हुनका बहुत लोक अपन हाथसँ छूने सेहो छलखिन। किएक तऽ हमरा लोकनि जहन यहुन्नाके पत्रीके पढ़ै छी, पहिल यहुन्नामे हमरा लोकनि एहि बातक देखै छी, तेसर यहुन्नाक पत्रीमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी, ओ बतौने छथि कि हम हुनका देखने छियनि, हम हुनका छू कऽ देखने छियनि आओर अपन आँखिसँ बहुत भरपूरीसँ देखने छियनि। एकर मतलब हमरा सब गोटेके पवित्र पोथीके बातक ऊपर विश्वास करैएटा पड़त, किएक तऽ विश्वासे प्रभुक तक पहुँचैके आधार अछि। जँ अहाँके विश्वास कमजोर भऽ जायत तऽ अहाँ प्रभुक लग नहि पहुँच सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि, एहि बातक एहिठाम पतरस सेहो बाजि रहल छथि, एहि बातक एहिठाम यहुन्ना सेहो बाजि रहल छथिन। एकर मतलब इएह भेलै कि जतेक संत लोक भेलखिन, जतेक संत लोक छलखिन, हुनक बातक ऊपर, हुनक लिखल बातक ऊपर हमरा सब गोटेके विश्वास राखऽ पड़त। विश्वासेके आधार पर हमरा लोकनि प्रभुक लगमे पहुँच सकलहुँ हेँ। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि आजुक मन्नाक आधार की अछि। आब हम यही ठाम अहाँसँ विदा लऽ रहल छी। प्रभुक कृपा, हुनक नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक।